कनिया कनिया ये या कनिया भोरे काय खिट कागा जी काज करैत रहै छथिन। बाप रे बाप या कनिया बाप रे देखियौ की भेलन आय की भेलन के चिचियाइ छथिन एते कनिया चल लोक मरही बुढ़बा मरबो नै करै कतौ से हमरा कपार में पठा गेल से नै जान। भूख से जेना बुझाइया आतरी सुखल जाइया आ कुछ खाना पीना है त लाउ ना। अखनी खाना नै छै बनल नै छै खाना बनल। देखी हां नहि खेबै त फेर दवाई बीरो सब केना खेबै? कहोनो नहि खेबै त भोरे भोरे भूख लगै छै। दवाई बीरो केना खेबै? दवाई बीरो केना खेबै? दवाई खा के मर नै जेथिन मर जेथिन ना आँय मरबो नै करै छै जान के चपाल बनि के रहि गेल है जान के चपाल। दुनू प्राणी घर में रहै छी हमरा घर से बाहर सुता देलहुँ हन। ओ ठंडा के मौसम है साँझ पड़ते सीपा जेना बुझाइया मारे लगैया। बाप रे बाप हवा के रोज पर छी हल्फा मारैया त ठंडा से जेना बुझाइया पूरा देह पानी पानी भऽ जाइया। वही बात मर नै जेथिन मर नै जेथिन। हम दुनू प्राणी जे घर में रहै छी त मलार फटै छै मलार फटै छै हिनका आँय। एगो कमल तमल है नहीं है कमल तमल दो ना दो ना एगो कमल दिए महकाबै ला। ठंडा नहीं बर्दाश्त होइया हमरा नहीं बर्दाश्त हो। दिए छै अपन कमल हिनका महकाबै ला नै महका के रख देथिन तै दुआरे दिए हिनका कमल। हे दाता दिन कर अते कोई मरे हे एहि बजर खसवा बुढ़वा मरबो नै करे एकरा जगह नहीं के जगह नहीं एकरा ला। कनिया देखियौ मौत अपना हाथ में नहीं है भगवान के जखन लिखल होत तखने बेचारा जे एतऽ से हमरा ड्यूटी करता थी ऐसे पहले नहीं मर सकै छी। कतौ जाके मर जाथुन अपने से मर जाथुन ना। लाउ ना खेला लाउ ना बनतै तऽ देबै हिनका। गे माय गे माय हमर घर वाला आबै छै पड़तै बुढ़वा लग जाइ छै। अरे वाह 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 अहाँ हमरा बाबू के सेवा कर रहल छी आँय तऽ की करी दोसर कोनो काम है हमर। देखब अहाँ के जे देखलहुँ हमरा बाबू के सेवा करैत हमरा तऽ मन बहुते खुश भऽ गेल आँय। हम तऽ भगवान से इएह मनबै छी कि हमरा हर जन्म में आहे हमरा पत्नी बनि जाओ आहे पत्नी बनि जाओ। देखिए तऽ बड़ सवेरे आबि गेलियै। नहीं नहीं एलियै कनि एन्ने दऽ के घूमै छलियै ना। हाँ। हमरा जाइके है और जगह लेकिन कहलियै आब नाश्ता कैये लै छी जब एहि दऽ के एलहुँ तऽ हम नाश्ता कैये के जायब तऽ कनि जल्दी आउ नाश्ता हमरा दिअ। अच्छा आबै जल्दी आउ आबै छी चलू दुनू जाइके यऽ हमरा आउ। हाँ हाँ देखिए बेटे में सुना सेवा करिए सेवा टांग देबै मारबै एक लाख में ऐसे देबै सेवा करिए एकर बुढ़वा। देखियौ हे भगवान देखियौ केहन पुतोह हमरा घर में है का आय से के जखने देखैया कि सेवा करे लगैया आ जखन से नहीं रहे तखनी से हमरा हुरी अटैत रहैया ठीक से खाना पीना नहीं दैया। बुझियौ केहन पुतोह हमरा घर में आबि गेल। केहन बनल या बाप रे मटर पनीर तऽ बेजोड़ बनेलू ये। ई तऽ बस टेस्ट करला देली हाँ लंच में आयब ना तऽ भरि मन खायब किया। अच्छा अहूँके मन नहीं लगैत रहैया ना जखनी टाइम मिले तऽ चलि अबै छी घरे। अरे इएह रस्ते जाइ छलियै बुझलियै कहलियै 2 मिनट रुकू हम कनि आबै छी नाश्ता कऽ के। देखो तऽ बाबू हल्ला कर रहल है। बाबूजी बुलाबै छथिन कनि देखने हेतै तऽ की कहै बाबू। अच्छा ठीक है रख दू अहाँ खाओ हम देख के आबै छी बाबूजी के। जाओ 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 बाबूजी के सेवा करू जाओ। हाँ अहाँ के कहऽ नहि पड़तै जते से हुनकर होय के चाही ओहिसँ ज्यादा हम करै छी ठीक छै ना। हाँ बुढ़वा बुढ़ौरा कहीं के नहि तन 5 मिनट कतौ आराम से हमरा बैठऽ नहि दैया पेट में हरदम आगि लगल रहे आगि लगल। ठौरा के अथी कथी कथी देबै एखन मटर पनीर खाइला नहि देबै मटर पनीर बसिया रोटी है ना इहा दै छी। छियै। भऽ गेलै आ एखन तक नहि आयल हन हमर पुतहु। खाना लाउ। लौथ खाउ तू। खुश लौथ भरि मना, बुझलखिन नहि? आ बेसी काँय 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 नहि करथिन हमरा लग। कनिया ई कथी देलियै यहाँ? आँय, ई सूखा टेटेल रोटी भिनसर से तऽ नीक निकुत खाना तखनी से बना रहली हन, ओ खाना सब की भेलै? आँय सब खाना कथी पड़ले है कि सठले खाना सब? आ कथी मटर पनीर खैथिन? ई कथी देली? आँखि ने मोतिया बिन छाड़ि देने छै, देखल नहि होइ छै। कहलकै जो आ काँय खिड़खिड़ कऽ हमरा तऽ आवाज नहि देथिन, बुझलखिन नहि? जा हरदम परेशान करैत हम खेबे नहि केलियै तऽ फेर खत्म केना भऽ गेलै? आ हमरा ई सूखल टेटेल रोटी ई 2-3 दिन के बुझाया के बसिया खोसिया उठा के देलहुँ हन। जे मिललै से चुपचाप खा लौ, नहि तऽ ओहो नहि मिले वाला छै, बुझलखिन कि नहि? आँय बात करे है कहाना सूखल टेटेल, आ ओहो में सुखले सुखले। हे भगवान, हे भगवान, ई कोन दिन हमरा देखा रहल छी? ई कोन दिन देखा रहल छी? आँय एक समय हमर रहे जे रिक्शा चला कऽ आ नीक निकुत खरीद खरीद के लाबी, कखनो माछ रे, कखनो मछली रे, कखनो की रे कहाँ रे, जे हमर बेटा पुतहु नीक निकुत खाय। आइ देख लियौ हमरा कि सामान खसलै आ पुतहु के देखियौ केहन कदर हमर कऽ रहल, केहन कदर कऽ रहल। हे भगवान, कोन दिन देखा रहल छी? हम जा रहल छी काज पर। हाँ। आइ कनी लेट सेट आयब, कनी बाबू के ख्याल राखैत रहबै। बाबूजी के ख्याल रखै छी, अहाँके कहऽ नहि पड़तै, बुझलियै कि ने? जाउ। आ रुपैआ आर के जरूरी पड़त। हाँ। तऽ ओहि टेबुल तर में राखि देलियै 5000 रुपैआ, ओहिमे से देखभाल करैत रहबै, दवाइ दियौ, एको घटे नहि बाबू के। नहि घटतै, अहाँ बेफिक्र भऽ के जाउ। ठीक छै बाबू। हो बाबू, गोर लगै छियऽ। आइ हम जे काम से जाइ छियै ओ काम हमर सफल भऽ जाय, आशीर्वाद दे तू हमरा। तू कथी गोर लगबे? आइ तू हमरा तू कथी गोर लगबे? गोर लाग तू अपना बहू के, बहुए के चरण में चारू धाम है का। हमरा चरण छूका तोरा की मिलता बाबू? की अनाप तोरा बाबू, की अनाप शनाप बात बाजि रहल छ? की बात हकन, बाजा न। ई देखी त, ई देखी त सूखल रोटी, ई हम खाय वाला रे, आ ओहो फेंक के दैयौ जेना कुत्ता के लोक नहि फेंक के दैयै तेना फेंक के तोर बहू देलकौ। रे घर के आदमी नहीं, सामान हमर गिर गेल त हम जे अथी भऽ गेली रे, कुत्ता बिलाइ, कुत्ता बिलाइ भऽ गेली। बाबू ई सूखल रोटी तोरा देलका? देखली ना तू अपना आँख से, ई खाय वाला रोटी है। देखी ई तो हम सोचो नहीं सकै छलियै कि तोरा एहि तरह के बात हो रहल हकन। हाँ की सोचली तू? खाना बनले हन, टटका खाना बनले, मटर पनीर के सब्जी भात सब बनल हन, से सब तोरा नहीं देलका? रे की बनै हो घर में, की नहीं बनै हो, आइ तक आँखि नहीं देखलियौ हन। आ जखनी तखनी मांगै छौ तऽ इएह सुखलहा रोटी निकालि कऽ दैयौ का। तऽ बाबू जब जब हम आबै छलियै तब तब हमर कनिया तोरा प्यार दाबै छला, सेवा पानी करै छला, कि ओ बात सब गलत है कि सही है? कौन सब देखावा, जखने तोरा देखै छलौ तखने हमरा सेवा में लागि जाइयौ का। आ तू नहीं रहै छी तऽ हमरा जे बुझी कुत्तो बिलाइ से बढ़ि कऽ हमरा हाल करैत रहैया, कुत्तो बिलाइ से बढ़ि कऽ। जब एहि तरह के बात छला तऽ हमरा पहिले किया नहीं बतेलौ? पहिले किया नहीं बतेलौ बाबू? तू रहै छ कहाँ घर में? तू तऽ घर से खा पी कऽ निकलै छ से एके बेर, कखनी अबै छ जे हमरा पतो नहीं लगैया। आ ओहो में देख घर से निकालि कऽ हमरा बाहरा में धऽ देलक हन। एतऽ पर जार से कटुआइत रहै छी का। ई फटल का देखी इस साल में की हमर जार कटतै। आ से कहलियै कोनो पुरना खेनरा उनरा नहीं तऽ कोनो कमल तू, से कहलकै नहि हमरा कपड़ा में बीमारी घुसि जायत। जे यहाँ खाँसैत रहै छी दमा के बीमारी है, ताहि दुआरे अहाँके घर में नहीं रह देब, बाहर निकालि देलक हमरा। बाबू उ तो हमरा कहलकै से बाबू जी के हम एतै चौकी पर दै छियै, कम्बल ओढ़ा दै छियै बाबूजी के, आ फिर तू कहै छह हम एतऽ सुतै छी। की बाजतौ? आँय उ सब तोरा अथी कर रहल भरका बुझली। एहन कोनो बात नहीं बेटा। बाबू हमरा माफ कर दा, कोनो बात नहीं, हम तो रहे नहीं छे से ई सब बात हम देखती। चला चला आखे चला चला अंदर चला, उठा तू। कहाँ जा बाप, कहाँ जा? नहीं बाबू हम काम पर नहीं जाब तो नहीं जाब, लेकिन तोरा हम एहि तरह के बात जे सुन लिया हमरा रहल नहीं जाए। तू उठा चला अंदर चला। बाप रे बाप देखब तो चला ओकरा हम बतबै छियै, चला त एहि तरह के बात तोरा करता। चला ओरिया के देखब तो वृद्ध बाप के हमरा एहि तरह के बात पर है कर। ये कहाँ गेलियै? की भेल? बीमार लखे तक गेलियै नै? पहिले एने सुनू। कथी भेल? बाबू जे हमरा बात कहलकै उ बात सही है कौन? कथी कहल के बाबूजी? की कहलक? हमरा देखै छियै तऽ बाबू के अहाँ सेवा करे लगै छियै। गिरगिटी नहीं तो रंग बदलैत रहो तोर बाप। की बोलै छथिन ये? आ उ बात सब छोड़ू, खाना जे अखन बनेलियै ताजा खाना, ताजा खाना छोड़ के मटर पनीर के सब्जी आ भात छोड़ के आ ई टेटियल रोटी अहाँ देलियै बाबू के खाइ लए। टेटियल रोटी नहीं खेतै तऽ की खेतै? मटर पनीर पाहुन छथिन आय से मटर पनीर दिए हिनका हम। फेर देखू बेसी बाजू नहीं, अहाँ बाजू नहीं। कथी में बाजू आय? है बाजब की अहाँ ये जे बाप हमरा रिक्शा चला कऽ पढ़ा लिखा कऽ आय आ एते बड़का पदवी पर हमरा खड़ा कऽ देलकै, आ ओहि बाप के हाँ सूखल रोटी अहाँ टेटियल वाला देबै खाइ लए? ये भले हमरा नीमक रोटी दिया तो दिया, लेकिन बाबूजी के हमरा बढ़िया से खाना दिया, इज्जत से खाना देल करू। शौक लगले है जे नीक जकाँ दालि आ तरकारी भेटत। आ कुत्ता जकाँ व्यवहार करै छै हमरा बाबू के साथे। आय तो कथी करू? जाके हिनका सड़ सड़ के हमरा हुआ ताकि हमरा बीमारी पड़ जाए धमा के। आय हिनका सड़ सड़ के रहू हम। देखियो बीमारी ककरा नहीं है शरीर में, ये केकरा नहीं है कान, केकरो बेसी आ ककरो कम, सबके बीमारी है कान। और वैसे लोग घृणा मानता है, हाँ वैसे घृणा मानते ये। अब बाबू के हमरा बाहर में सुतबै छै, आज तक कहे चलू सुतबै ले, तो अब तक क्या नहीं सुतेलिए, अब तक क्या नहीं सुतेलिए? किया सुतबो ला? एला किया सुतबी हम ताकि हमर नींद हरान हो? हैं गे बीमारी पड़ जेते मन तो होय होकन तोरा चार घर में चार अपन बगल में सुता, अपन घर के बगल में, आ भर रात खो खो करते हम सुत नहीं सक भर रात। चुप मन है कर मार फूट के तोरा हम नहीं हरा भेज दियो, लेकिन करू तो करू की, करू तो करू की। सुन ले एगो बात कान खोल के, अगर आई घर में रहे के हो तो हमरा बाबू के साथे नीक व्यवहार में रह, नीक व्यवहार कैल कर। एहि तरह के बात के ला तो तोरा घर से निकाल देबो। माफी मांग बाबू से, माफी मांग, मांग माफी। बउआ छोड़ ना, कथी ला आपस में झगड़ा करैत रहै छै, कथी ला आपस में झगड़ा? जिंदगी के अब क्या दिन बचलै है? नहीं बाबू, दू चार दिन के बाद तो भगवान के ऊपर चल जाओ, लेकिन आपस में दोनों पानी नहीं ला। की तू बात बाजे छा बाबू? तू जन्मदाता छा हमर, जन्मदाता के साथ आना करते एहि तरह के व्यवहार की हेतै ओकरा मन में से तोरा पता है? माफ कर दे, माफ कर देथिन बाबूजी, अब नहीं हम एहन गलती करबे। जाओ जाओ बाबूला खाना नहीं आओ, जे अखन बनेलू हन मटर पनीर के सब्जी आ भात नहीं आओ, गर्मे गर्मे खा लेथिन बाबू। बउआ रहे दे, जाओ रहे दे, अखन मुंह कान लिया फेंक देबै ओकरा, बंदा में फेंक देबै। हटाओ ठीक छै, ल के अबै छी खाना। जाओ देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब। अरे एहन एहन जनाना अखन तो अपना समाज में छै जे अपना घर वाला के बड़ मानदान केलक आ सास ससुर के बड़ दुख देलक, लेकिन एना नहीं करबाक चाही, एना नहीं करबाक चाही। अरे जनैते अपना my बाप के my बाप बुझै छियै, तेनाहिते सास ससुर के भी my बाप के रूप मानल जाय है, तो ओकरा सेवा करबै तखन ते नेवा पेबै।